नमस्कार, प्रणाम सब गोटे के। हम भास्कर सांडिल अहाँ सब गोटे के महादेव पूजा बिशनपुर काराटोल पेज पर स्वागत करै छी। आइ हमरा संगे जे शख्स मौजूद छथि, मिथिला मैथिली के बहुत लोकप्रिय गायिका, बहुत सुंदर आवाज, संगम झा। हम हुनका अपन पेज महादेव पूजा बिशनपुर काराटोल पर स्वागत करै छियनि। स्वागत अछि अहाँके महादेव पूजा बिशनपुर काराटोल पेज पर। प्रणाम सबके, समस्त मिथिलावासी के और सम्पूर्ण भारत के जते भी श्रोतागण छी ओ सब जखन देख रहल छथिन। धन्यवाद अहाँके और सम्पूर्ण मिथिला बिशनपुर, की नाम छै पेज के? गरटोल। महादेव पूजा बिशनपुर गाराटोल। गाराटोल, हाँ। हिनकर समस्त श्रोता बंधु के हम प्रणाम करै छी। हमर नाम भेल संगम झा। अहाँ अपन छोट छिन परिचय कनि विस्तार में दैतियै तऽ, अगर केना दैतियै, अगर अपन दैतियै तऽ। नाम तऽ अहाँ सबके पता भेल कि हमर नाम भेल संगम झा और हम मिथिलांचल से छी। हमर जे अपन गाम भेल ओ भेल मधुबनी पिलखवार, राटी मंगरौनी पिलखवार, ठीक छै। और सासुर भेल दरभंगा लहेरियासराय और पूर्णतः हम दिल्ली में रहै छी। जन्म स्थान दिल्ली अछि। जन्मसँ हम एतै छी, मतलब अखन तक हम एतै छी और शादी के बाद में हम एहि क्षेत्र में आबि कऽ और हम अपन गायकी कऽ रहल छी अखन फिलहाल। गायकी के जे रुचि छल अहाँके, ओ बचपन से ही छल कि गायकी में रुचि, इंटरेस्ट गायकी में? नहीं, बिल्कुल नहीं, दूर दूर तक नहीं, किसी कोने तक नहीं। गायकी मतलब स्कूल 6 क्लास में अथी नेशनल अथी सॉन्ग छलै अपन सबके, जन गण मन, ठीक छै। तऽ ओहिके लेल मतलब पूरा क्लास में फंक्शंस जेना होइ छै, रिपब्लिक डे, ठीक छै, एहि के पार्टिसिपेट करै छलियै हमसब, तैयार होइ छलियै। ओहिके बीच में हमर जे गुरुजी छथिन, हमर जे मास्टर जी छथिन, ओ कहलखिन कि मतलब इंटरेस्ट ले। तो हर साल जे कॉम्पिटिशन आबै छलियै, हम ओहिमे पार्टिसिपेट करै छलियै। फेर चाहे संस्कृत होय, हिंदी होय या कोनो भी लैंग्वेज होय, तऽ ओहिमे हम पार्टिसिपेट केलहुँ और बस ओहे गाबैत गाबैत फेर रुचि भेल हमरा आफ्टर ट्वेल्थ। ट्वेल्थ नहि, ग्रेजुएशन डन केला के बाद में म्यूजिक में रुचि भेल आ तखन हम केलियै शुरू। किनका देख कऽ अहाँ गेनाइ शुरू केलियै, अगर कहल जाय तऽ? अगर होइ छै ने जे किन केओ आ Indian idol, Indian idol. Indian Saregama पा, ओहि टाइम में जखन टीवी में आबै छलैए ओ सब चीज, तऽ एकटा मन के बहुत ज्यादा मतलब रिलेट कऽ पाबै छियै अपने सब कि नहि, मतलब I want to become अथी, मतलब मैथिलियो हम बाजि रहल छी आब। पहिले तऽ हम बहुत मिस्टेक करै छलियै, आब हमरा हम तैयो हमरा ई चीज बहुत नीक लागि रहल अछि जे अहाँके होम टाउन दरभंगा छी, गाबै छी अहाँ मैथिली में और मतलब बचपन से ही दिल्ली में रहि कऽ मैथिली बाजि लै छी, ओहो बहुत पैघ बात छै। हँ, दिक्कत टोन में अगर अहाँके कखनो भी लागैत हैत कि हम दिक्कत भऽ रहल छी, तऽ रीजन छै ओकर, ठीक छै। किया तऽ हम यूज टू कखनो भी हम नहि भेलियै और आइ हम एतेक साफ मैथिली बाजै छियै या हम जतेको बाजै छियै, ओहिमे बहुत बड़का बड़का कलाकार के देन छनि। राधे भाईजी, जूली, हँ, हमर पतिदेव, हिनकर सबके बहुत बड़का योगदान छनि हमरा मैथिली बजाबऽ मे। तब ओहिके बादे सब। और हँ, इहे सोशल मीडिया प्लेटफॉर्म जे छलैया, जे पहिले टीवी पर जे आबै छलैया, ठीक छै, इंडियन आइडल भेल, ओ देख कऽ हम म्यूजिक सिखनाइ शुरू केलियै। बट ओहि टाइम हम ओतेक सीरियसली नहि लेलियै। जे पड़ाव मे हम अखन चलि रहल छी, ओहि पड़ाव मे हम ओहि वक्त मे म्यूजिक के, संगीत के सीरियसली नहि लेलियै। तऽ ई भेलै कि हम 3 साल हम केना भी कऽ कऽ म्यूजिक में कम्प्लीट केलियै और बस फेर 2017 में शादी, आफ्टर मास्टर कंप्लीट केने के बाद में हम शादी के बाद में हमर हस्बैंड कहलखिन, अगर अहाँ गाबै छी, म्यूजिक में इंटरेस्ट अछि, तऽ अहाँ अपन लैंग्वेज में किछु करी। तऽ फिर ओ हमरा एक एकटा शब्द, ओ एक एकटा शब्द हमरा बतेलथि। फेर ओ रट्टाफिकेशन, रट्टाफिकेशन जे अपने सब स्कूल में नोट्स के लेल करै छियै, तऽ ओ हम रटलियै। रटि कऽ फेर हम मंच पर गेलियै और ओ मंच हमर हिट भेल अछि। और आब तऽ तैयो हम समझि लै छियै गाबऽ के, लेकिन पहिले हम रटिये के जाइ छलियै गाना के, एना कऽ कऽ जिनकर शिक्षा अहाँ शुरू भेल। हर इंटरव्यू में जे छै से अहाँ अपन हस्बैंड जी के नाम लै छियनि जे अहाँके बढ़बै में बहुत योगदान देने छथि और गेनाइ अहाँ शुरुआत भाग्यशाली छी। हम बहुत भाग्यशाली छी मास्टर में। कि हुनकर रुचि एहन छलनि जे ओ सिंगर बनऽ चाहै छलखिन जे ओ नहि केलखिन तऽ अहाँ एहन किछु नहि, नहि दूर दूर बुझलियै तक नहि। अच्छा। ओ ओ गजल के बहुत ज्यादा प्रेमी छथिन। हमर घरमे चाहे हमसब राति के 12 बजे सुती, चाहे हमसब राति के 1 बजे सुती या चाहे हमसब राति के 10 या 11 बजे हम बिस्तर पर हमसब आबि कऽ सुति रही, लेकिन तैयो हमर घरमे आइयो लगभग आधा एक घंटा गजल बजिते टा छै। गजल ओ बचपन से सुनै छलखिन हेँ और ओ अखन जे हम गाबै छियै ओहिमे अगर हम अहाँके कहब कि ओ हमरा कते मार्क्स देता, तऽ ओ पूरा हमरा 10 मे से एको नंबर नहि देता अखन, पूरा तरीका से। किया तऽ अहाँके पता है कि कलाकार बहुत जगह पसरल छथिन। आब जे हिसाब से कलाकार सब गाबि रहल छथिन, बहुत कलाकार सीखल आबि रहल छथिन। और सोशल बहुत हँ, अहिना आबि रहल छथिन। तऽ ओ सोशल देख मीडिया कऽ प्लेटफॉर्म भऽ गेलै एकटा अपन कलाकार के अपन अन्दर के कलाकारिता के जगबै के बाहर करे के एकटा नया जरिया छै। मतलब एकटा हँ, बिल्कुल। स्टेज छियै, बिन मांगल के स्टेज छियै एक तरह से। अगर अहाँ अन्दर बहुत कला यऽ, बड़का अहाँ बिखरब, बढ़िया करबै। हँ, बहुत बड़का रोल। तब ओहि चक्कर ओ हमरा अखन हम संगीत मे चारिम साल कऽ रहल छी। एहि साल हम पूरा सीरियस छी कि हम बढ़िया जेना संगीत करबै। अखन हमर राग चलि रहल अइ। पहिल राग अछि हमर राग मुल्तानी। चारिम साल के हमर ई पहिल राग अछि। और आब हम जेना कहै छै ने, एकटा इंसान के एज भेलासँ या कनि काल जखन सोचऽ लगबै, जखन अपने सब 50 टा मंच करै छै ने आर केओ कलाकार बेहतर लागै छै कि ई नीक गाबि रहल छै, तऽ अहाँके मोनमे हैत कि नहि नहि, मतलब एकरा हम एना गाबि रहल छी, हम फ्लैट गाबै छियै आ केओ इंसान पूरा सरगम लऽ कऽ रियाज कऽ कऽ गाबै छै, ओकर वोकल अहाँके वोकल मे जमीन आसमान के अंतर हैत। तब ओ जे इच्छा छै ने हमरा अन्दर आब, मतलब एहि एज मे जखन हम आइ 28-30 साल के छी, तखन हमरा एहि एज मे लागैया और आब हम एहि साल से बढ़िया सीखै के जेना उमर मतलब हम कखनो कोशिश खतम करबै। नहि होइ छै। हमरा अन्दाज से कखनो भी सीखै नहि के उमर कहियो खतम नहि होइ छै। नहि, आदमी जीवन मे मरैत कभी तक भी नहि। सीखैत। हँ, बिल्कुल, कखनो भी कोनो भी पड़ाव पर रही, सिखनाइ कखनो नहि बंद करी, सीखी और डेली अहाँ प्रैक्टिस करी। प्रैक्टिस तऽ अहाँ परफेक्ट बनबे टा करब। ओ ओ हुनकर और नजर मे एखन छनि कि हमरा बहुत मेहनत करऽ के, बहुत ज्यादा मेहनत। गीत तऽ अहाँ बहुत गेलियै, पर सबसँ पहिल गीत जे अहाँके मिथिला मैथिली क्षेत्रमे अहाँके एकटा पहचान देलक जे एहि गीतसँ संगम झा बहुत नीक गाबै छथिन, ओ कोन गीत छलै? मंच पर जे हम पहिल गीत गेने छी ओ अछि हमर मतलब रंगीला ई बिहार भऽ गेलै, पंडित हरिनाथ झा जी के रचना छनि। ठीक छै, तऽ ओ हम पहिल गीत गेने छी। हम सुनाउ मतलब अहाँके ई लाइन? अहाँके, बिल्कुल, जरूर। ला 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 ला, जतऽ देखै छी ततै बिहार, जतऽ देखै छी ततै बिहार, जतऽ देखै छी ततै बिहार, अरुण बिहार के प्रीत बिहार देखल ई बेर छैठक मेला, पिछला बेर देखने छी फगुआ के खेला, दिल्ली के की भेलै, रंगीला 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 ई बिहार भऽ गेलै, रंगीला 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 ई बिहार भऽ गेलै। पहिल गीत हम ई इहे गेने छलियै। ई कहिया आयल रहै गीत सबसँ पहिल? ई एल्बम कहिया आयल रहै? एल्बम नहि अछि ई, हमर मंचक गीत अछि और ई पंडित हरिनाथ झा जी के रचना छनि और पहिल हमर मंच अछि 28 अच्छा, ई पहिल मार्च मंच। दू हजार अठारह हँ, शुरुआत हमर मंच 28 मार्च 2018, मावलंकर हॉल, एमएसयू के तेसर स्थापना दिवस छलनि। बाप, डेट तक याद अछि अहाँके। पहिल मंच अछि, साँझ मे मौका भेटल अछि 6:41 पर। भोर से गेल छियै 10 बजे सँ, एक मतलब डेडलाइन अछि हमर एकटा और मतलब करीब 25-30 टा कलाकार के अन्दर हमरा मौका भेटल और ओहि के बीच मे हमर अखनो हमर यूट्यूब पर वीडियो पड़ल छै, जखन ओ पूरा मावलंकर हॉल ऊपर से लऽ कऽ नीचा से लऽ कऽ ऊपर तक मे समस्त जे पियर गमछा अथी कऽ कऽ और पूरा अथी जे माहौले अलग छलै। हमर पहिल गीत के हम कखनो भी नहि बिसरि सकै छी, कखनो भी नहि। ई हमर जीवन अछि। एकटा एकटा अहाँके बहुत सुन्दर गाना छै मैया खोलू केबाड़ी। ओ अहाँके ओकर बाद बहुत ओकर बाद ई गेल छै। हँ हँ। मैया खोलू केवाड़ी जे छै से पूछी। हँ। पूछी मैया पूछी की पूछै खोलू छी अहाँ? हँ, मैया खोलू केवाड़ी जे छै से ई रंगीला ई बिहार के बाद गेने छी अहाँ। रंगीला ई बिहार जे छै ओ मंच छलैया। ई गाना जे छनि पंडित हरिनाथ जी गेने छथिन, ठीक छै? हँ, ई तऽ तखन बुझि तक तऽ गेलियै हमरा हम। पताओ नहि छल। अहाँके हँ। अहाँके अपन पहिलुक गाना कोन छी जे अहाँ गेने छियै और अहीं के आवाज में ओ पहिलुक बेर रिलीज भेल छै? मैया खोलू केबाड़ी। इएह छै ने? हँ ई हँ। गाना हम अहाँ से सेहो सुनऽ चाहब। मैया खोलू हँ, केवाड़ी। ठीक छै। ठीक छै। लऽ एलहुँ पूजा के थार हे मैया खोलू केबाड़ी, लऽ कऽ एलहुँ पूजा के थार हे मैया खोलू केबाड़ी, गंगा निकट सँ मटकोरी लायब, मटकोरी लायब, माँ के पिरिया बनायब, गंगा निकट सँ मटकोरी लायब, मटकोरी लायब, माँ के पिरिया बनायब, पिरिया बनायब झमकदार हे मैया खोलू केबाड़ी, लऽ कऽ एलहुँ पूजा के थार हे मैया खोलू केबाड़ी। पहिल गीत अछि हमर ई। बहुत सुन्दर। अहाँके आवाज सही में बहुत सुन्दर अछि। गुरमीत गुड्डू जी लिख रहे छथि, दीदी का आवाज बहुत अच्छा है। दुर्गेश मिश्रा जी धन्यवाद, कहै thank you छथि, thank you. बहुत बढ़िया आवाज अछि अहाँके। मतलब thank you. जे अहाँके मतलब गुरमीत मैं एक गुड्डू, सिंगल कमेंट केशव भी झा नहीं बहुत देख पा रही। सुन्दर। हँ हँ हँ। धन्यवाद धन्यवाद एवरीवन, धन्यवाद समस्त मिथिलावासी के मतलब धन्यवाद हम कऽ रहल छी। अगर अगर अहाँके हस्बैंड जी अगर अहाँके आगू नहि बढ़ेबते तऽ ई आवाज दबा गेल रहिते। हँ। एते सुन्दर आवाज, मतलब नहि गाना भेटतै लोक के। नहि अहाँके सबसँ पहिलुक हम मतलब एकटा चीज कहै छै। हँ हूँ पूछी, हूँ। हम बाजी बहुत छी। नहि, अहाँ पूछू बजियौ ने, अहाँ। की कहै छलियै? अच्छा, अहाँके हम पहिलुक कहै डुएट छलियै सॉन्ग हम कहिया आयल मैथिली अछि? मे कहियो ट्राई नहि केलियै। हमर मैथिली मे? पहिल डुएट सॉन्ग 19 हँ। 19 हँ। 2019 पहिल जे किनका ओहि संगे आयल तरीका अछि? से जे आयल छै से आयल छै 20 मे विकास भैया के संगे। नहि, 19 मे आयल अछि हमर। पहिल जे सॉन्ग अछि हमर से अरविन्द सिंह जी के संग हमर आयल अछि। ओ कोन गाना छलै ओ? अरविन्द सिंह जी के पहिल संग अपन ई लोकगीत हम अहाँके सुना दै छी। हँ, ओकर बाद विकास हूँ भैया के हूँ। साथ। ओहिसँ पहिले अरविन्द सिंह जे अच्छा अथी छथिन, हँ। भजन सम्राट जिनका कहल जाइ छनि, ठीक छै? हूँ। तऽ अरविन्द सिंह जी के संग हमर गीत आयल अछि और ओ हमर गीत अछि, की कहै छै, हम जल्दी सँ हम जल्दी सँ गाम चल एबै किए कोनै चिनोर सँ, हम जल्दी सँ गाम चल एबै किए कोनै चिजोर सँ, हम सपना में ओ हम सपना में पिया चहलियै तैं कानै छिनोर सँ, आहा के देखै लए बेचैन रहै छी, कोना कहू कते प्रेम करै छी, पिया प्रेमा को राति बड़ मोन पड़ैया, एक एक दिन बड़ भारी पड़ैया, हम जल्दी सँ गाम चल एबै किए कानै छी सँ, हम सपना में पिया चहलियै तैं कानै छिनोर सँ। हमर ई पहिल वाह। गीत अछि, लोकगीत जे अरविन्द सिंह जी के संग हम गेने छियै। और विकास झा भैया के संगे कोन गीत अछि अहाँके? विकास भैया के संग में जखन हम एकटा डुएट गेने छलहुँ हेँ, ओहि टाइम हम अपन हम ओहि टाइम लॉकडाउन के बीच में हम ई गाना हमर रिकॉर्ड भेल अछि और हूँ। ओहि टाइम हमर बेटी मतलब हम ओहि टाइम 6 महीना के अथी छलहुँ, गर्भवती छलहुँ ओहि टाइम पर हम, ओहि के बीच में हमर ई गीत आयल अछि। तऽ एहि दुआरे ई गीत हमर दिल के बहुत करीब अछि, किया तऽ हमर बेटी जे हमर मतलब साँस लऽ रहल छले हमर मन मे, हमर धड़कन मे, हमर दिल मे, हमर आत्मा शरीर मे, तऽ ओ हो ओहि वक्त ओहि गीत मे अपन रुचि दऽ रहल छलैया। तऽ हमर ओ पहिल गीत अछि विकास भैया के संगे। गोर देहिया पर लाल लाल साड़ी, लागै छी बड़ा प्यारी, यही सजनी कमाल लगै छी, यही सजनी कमाल लगै छी, पियर धोती पर सुंदर ई कुर्ता, तै पर सा ई गमछा, यौ सजना बवाल लगै छी, यौ सजना बवाल लगै छी। पहिल गीत अछि हमर विकास भैया के संगे। ई गीत जे अहाँ गेलियै हँ, हम बहुत जगह विद्यापति समारोह में भी जाइ छी, मतलब सुनै के लेल एज ए दर्शक। हर जगह जे छै से गाना पे डांस होइ छै, डुएट्स ई सॉन्ग पे। पटना में अक्सर हम बहुत बेर सुनलहुँ हँ। ई अहाँके सेकेंड डुएट सॉन्ग अछि। अहाँ जे छै से बहुत सारा भाषा, बहुत सारा भाषा में गाबै छियै, हिंदी, मैथिली, भोजपुरी, उड़िया में सेहो कहै छियै। जे हम कोनो वीडियो में ही अहाँके देखने रहौं, उड़िया और पंजाबी, सही छै? हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल। बंगाली में भी गेने छियै। बंगाली तऽ हमर टीचरे छलखिन हेँ, गुरु छलखिन हमर बंगाली टीचर, ठीक छै, तऽ हुनका संगे शुरू केलियनि। फेर ओकर बादमे बात ओ नहि होइ छै, कलाकार के लेल ने, कलाकार के लेल एकटा लैंग्वेज छै। आइ छै कोनो भी मिथिलांचल के कोनो भी गायक छथिन, अगर काल्हि हुनका हिंदी भेटै छनि तऽ ओ हिंदी में कोशिश करथिन, केओ गाबि सकै छथिन, ठीक छै, पंजाबी में कोशिश करथिन। नहि, बहुत सारा कलाकार के, बहुत सारा कलाकार के मुँहे सुनने छियै, जेना बहुत नाम नहि लेब हम हुनकर, हालांकि हुनकर वीडियो सब जे हम देखलियै ओहिमे ओ कहै छथिन जे हम मैथिली टा के लेल करब, केलहुँ, करैत रहब। दू तीन टा रीजन छै ओकर, हम गलत नहि कहबनि किनको, ठीक छै, दू तीन टा रीजन छै ओकर। एकटा तऽ एक्सेंट इशू छै। हम पर्टिकुलर हम कोनो कलाकार के ई नहि कऽ रहल छियनि आ नहि हम हुनकर मतलब अवहेलना कऽ रहल छियनि, ठीक छै। एक तऽ एक्सेंट इशू छै, ठीक छै, जे अपने सब बाजै छियै, जेना इंग्लिश बाजै छियै अपने सब, या मैथिली बाजै छियै, या हिंदी बाजै छियै, तऽ समस्त में बदलाव में बहुत ज्यादा चेंजेस होइ छै। हम अखन अहाँके कहलहुँ हेँ खोलू केबाड़ी, मैया खोलू केबाड़ी, केबाड़ी र अलग छै। अपन मिथिलांचल जे काफी सारा जे लोग कहथिन ओ कहथिन खोलू केबाड़ी, री री और र बोथ बोथ आर डिफरेंट, ठीक छै। हम सब कहबै जे हिंदी में कहल जाइ छै ये छोरी है ये छोरा है, ठीक है, लेकिन ओकरा अगर अपने सब में कहबै तऽ छौड़ी छौड़ा, मतलब ओ accent, that is very important. Change होइ छै ओ जगह जगह के, हां, ओ लैंग्वेज में चेंज जे छै ने हर 50 किलोमीटर के रेंज में जे छै से हो जाइ छै। हां बिल्कुल। जेना मैथिलियो मैथिलियो में जे छै से कखनो अंगिका में छियै तऽ इहो मैथिलियो पर बहुत चेंज। बिल्कुल नहि, बिल्कुल बिल्कुल होइ छै। और बाय बर्थ किया तऽ हम दिल्ली से छी, एहि दुआरे लए हम शुक्रिया अदा करै छियनि अपन माँ पप्पा के कि हमर टोन में या हमर लैंग्वेज में, अगर हमर लैंग्वेज में बचपन से अगर हम घर में बजतियै मैथिली तऽ शायद हमर टोन में या हमर वॉल्यूम में ओ चीज अबितै। But thanks to my parents कि मैं मतलब शादी के बाद में हमर हस्बैंड हमरा सिखेले तऽ ओकरा हम मतलब अपना अंदर में अब्जॉर्ब के लिए हम बाजि रहल छियै। और हिंदी जे छै या मैथिली जे छै ओ बाद में मैथिली एलै, लेकिन हिंदी भऽ गेलै या इंग्लिश भऽ गेलै या पंजाबी, सर्कल के भी हिसाबसँ भऽ जाइ छै, किया तऽ समस्त बच्चा संगे पढ़ै छै दिल्ली के अंदर में, ठीक छै, तऽ अहाँके हरेक क्षेत्र के बच्चा अहाँके स्कूल में पढ़ैया, हाँ, तऽ ओ जे बाजै छै ओकरा करै छै, अपना अंदर डालै छै, तऽ संगत के हिसाबसँ से भी भऽ जाइ छै। बहुत बहुत ज्यादा असर होइ छै संगत के। अहाँके कोनो भाषा, अहाँके कोनो भाषा से अथी नहि अछि, मतलब अहाँ सब भाषा में गाबै छियै, जेना और सबके छनि जे हम मैथिली गाबै छियै और गाबैत रहब। मैथिली हमर अथी भऽ गेल, मतलब हमर माँ पापा जे हमरा जन्म देने छथि, ठीक छै, मैथिली ओ भऽ गेल, ओ हम हमेशा अपना लाइफ में लऽ कऽ चलबै। लेकिन अगर काल्हि हमरा अपॉर्चुनिटी भेटैया, अखन हमर 23 तारीख के कार्यक्रम छै, हिंदी छै, 26 के कार्यक्रम छै, हिंदी छै, ओकर बाद जे हम कार्यक्रम करबै ओ संस्कृत और हिंदी मिक्स छै, ठीक छै। तब हम अगर अपन क्षेत्र में जा रहल छियै, अपन क्षेत्रमे हमरा पता है कि हमरा मैथिली और भोजपुरी कनि कनि हमरा चाही, लेकिन अगर हम ओहि क्षेत्रमे तऽ हम बनि कऽ नहि छियै ने। अगर हम सिर्फ मिथिलांचल के सही बात। अन्दर छियै तऽ ओहिमे हमरा समझमे आबि रहल है, ठीक छै। और सम्पूर्ण मिथिलांचल में आइ अहाँ देख लियौ, सत्यम बहुत बड़का नाम छथिन जे गाबै छथिन गजल, बहुत सत्यम, बढ़िया हाँ। गाबै छथिन गजल। बहुत सुन्दर, ओ हाँ। सब बहुत सारा लैंग्वेज में गाबै छथिन। श्यामा शैलजा बढ़िया कलाकार छै, हिंदी गाबै छै, मैथिली गाबै छै, भोजपुरी गाबै छै। एते बहुत सारा कलाकार छै। तऽ कलाकार कोनो एकटा लैंग्वेज के पकड़ हमरा नहि लैंग्वेज लागैया के, कि ओकरा हाँ, ऊपर सही बात। रखबाक चाही। हाँ, हाँ। हाँ, सही जिनका बात। जते तऽ भरसकै छनि ओ हुनका बढ़ऽ के चाही। तऽ अहाँ से एकटा भोजपुरियो मे गीत सुनऽ चाहब जे अहाँ गेने छियै, अहाँके अपन गीत हुए कोनो या कोनो हम ककरो अपन भी गीत अगर अपन अहाँ गाबै अ, अगर हम किनको भी अहाँके गीत अहाँ जे अगर गाबि हम हँ, हम सुना दै छी अहाँके। हमरा बहुत एक दूटा गीत हमरा बहुत पसन्द अछि, ठीक छै। तऽ एखन हम जे दिमागमे हमर कते गीत आबि रहल यऽ एखन, ठीक छै। हम हँ, लेकिन हँ, अहाँके सुना दै हम छी। हम बहुत गीत लिखने छी जे हम अहाँ से सुनब। अच्छा, ठीक छै। एखन जे हम अहाँके सुना रहल छी ओ गीत अछि, बिना एकरे हम सुना दै छी। पटना से हो, पटना से बैदा बुलाई दा, हो नजरा गई नी गुइया। पटना से बैदा बुलाई दा, हो नजरा गई नी गुइया। हो नजरा गई नी गुई, नजरा गई नी गुई, नजरा गई नी गुइया। पटना से, पटना से बैदा बुलाई दा, हो नजरा गई नी गुइया। बार बलम गईल पुरबी बतनिया, बार बलम गईल पुरबी बतनिया, बार बलम गईल पुरबी बतनिया, पुरबी बतनिया, पुरबी बतनिया, बार बलम गईल पुरबी बतनिया। ए सासू, ए सासू संदेशा पहुँचाई दा, हो नजरा गई नी गुइया। पटना से बैदा बुलाई दा, हो नजरा गई नी गुइया। ई जखन स्वर्गीय शारदा सिन्हा जी के गीत छनि, बहुत नीक गीत छनि हुनकर। शारदो सिन्हा मैथिली क्षेत्र से छलखिन और सब भाषा में ज्यादातर हुनकर गीत तऽ भोजपुरिये में छनि। हाँ। बिहार, हाँ। बिहार कोकिला छथिन। लैंग्वेज के बाउंड्री हमरा लागैया कि कखनो भी कोनो भी कलाकार जे कहै छथिन ने कि नहि हम मिथिले मे, अहाँ मिथिला मे छी, बहुत नीक बात। अगर हम मिथिलांचल के मंच पर छी और अगर कोनो फरमाइश अहाँके आबि गेल, अश्लील अहाँ नहि गाउ, लेकिन अगर एहि सब गीत के फरमाइश अगर केओ जे श्रोता छथिन या दर्शक छथिन जे कऽ रहल छथिन, तऽ हमरा नहि लागैया कि अहाँ नहि सुना सकै छी, सुना सकै छी बिल्कुल। केशव झा बहुत बेर लिखलथि हँ जे हमरो बूढ़ा बाबा लग एक बेर अबियो महादेव पूजा में संगम जी, बहुत सुंदर आवाज अछि अहाँके। हिनकर हम जे मैसेज हम देख नहि कर रहल छी। हाँ, हम अखन आगे बहुत जे हमर आबऽ के शुरुआतो हैत, अखन कार्यक्रम अछि हमर शायद अप्रैल में, ठीक छै, अप्रैल में। और अखन दोसरो हम इंडिया से बाहरो जाइके अखन हमर बात चलि रहल छै कार्यक्रम के लऽ कऽ, तऽ हम बहुत खुश छी कि अगर हम जायब तऽ हमरा लेल ओ भाग्य के बात हैत। और ओ मंच हमर संस्कृत के मंच रहत, ओहिमे मिक्सअप गीत होइ छै, ठीक छै, श्लोक होइ छै और गीत सब होइ छै। तऽ लेकिन ओतऽ बाउंड्री, मतलब ओतऽ बाउंडेशन होइ छै कि हम रिकॉर्ड नहि कऽ सकै छी, नहि तऽ हम पक्का अहाँ सबके देखेतहुँ, पर कोनो नहि छै। आवाज आबि रहल अइ? हाँ, हाँ, आवाज आबि रहल छै। बीच बीच में एक रुकै मिनट, छै एक मिनट। कखनो काल के अहाँ से। अच्छा, माइक लगा के तो वॉल्यूम आता है, हटा रही हूँ, हटा रही। हाँ। आवाज बजियौ एक बेर आवाज। हाँ। हाँ, आबि रहल छै, आबि रहल छै। अहाँके सुनाई दऽ रहल अछि? मेरी आवाज तो मैं सुन नहीं रही। हाँ, हाँ, कहिया। एकटा बहुत सुंदर लोकगीत छलै अहाँके, छोड़ू ने साजन सिनेही आयो। अच्छा, हाँ हाँ हाँ, संतोष कुमार संतोषी जी के रचना छनि और ओ नेपाल से छथिन और ओ लिखने छथिन, ठीक छै। और लगभग हम ओना कखनो भी डबल मीनिंग हम गीत नहि गाबै छी, लेकिन ओ कहलखिन कि संगम एहिमे कोनो भी शब्द अहाँ गलत नहि गेने छी। ठीक छै, हम सुना रहल छी अहाँके। अखने रिलीज, कनिक दिन पहिले तऽ भेल हमर ई रिलीज गीत, हम अहाँके सुना दै छी। छोड़ू साजन, छोड़ू ने साजन सिनहिया अब भ गेलै भोर, छोड़ू ने साजन सिनहिया अब भ गेलै भोर, छोड़ू ने साजन सिनहिया अब भ गेलै भोर, चिड़ै चुनमुन सब बाजैयो कौआ करै किलोर, छोड़ू ने साजन सिनहिया अब भ गेलै भोर। लोकगीत छलै एकटा पहिल हमर गीत, हमर अपन चैनल से रिलीज छै। ई मैथिली में जे छै से बहुत पसंद कयल गेलै इहो गाना। एखन किछु दिन के बाद जे छै से सरस्वती पूजा छै, और अहाँके यूट्यूब पर गेला के बाद सबसे ज्यादा से अगर सुनल गेलै अहाँ कोनो गीत, तऽ ओहो सरस्वती पूजा के गीत छै। और 2 तारीख के सरस्वती पूजा छियै, तऽ सरस्वती पूजा वाला वएह गीत हम सुना दै छी अहाँके। या कुन्देन्दु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदण्ड मंडित करा, या श्वेत पद्मासना। ई गीत राधे भाईजी लिखने छथिन। हे माँ तू जगत विद्यादाती, हे माँ तू जगत विद्यादाती, हम अधम अज्ञान के खान बनल, नहीं आखर धर के ज्ञान हमर, बस भर देही में अभिमान, तू जगत दाती। आबि रहल अछि आवाज? तऽ हँ, आब कखनो काल के कटऽ लगै छै आवाज, पता नहि किया। कॉल कॉल बीच बीच में कॉल। अच्छा, हँ, ठीक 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 छै। बहुत सुन्दर ई गाना तऽ सबसे ज्यादा अहाँ जे छै से गायल गेल अछि, सुनल गेल अछि अहाँके यूट्यूब पर। एकटा के लिख रहल छथिन केशव झा जी जे लिखियौ दरोगा जी हमरो। ई गाना हम सुनने नहि छी। कोनो और ई गाना हम अच्छा, कोनो और गाना के अहाँ फरमाइश? हाँ, कोनो भी, बुरा नहीं मानब, हम कखनो और सुना देब अहाँके लाइव में, जखन हम कखनो और आयब तऽ हम सुना देब। हुनका से पूछि लियौ ने अगर हुनकर कोनो और इच्छा छनि तऽ। दोस्त अखिलेश झा जी कहि रहल छथिन महादेव के एकटा गीत। हाँ बिल्कुल, किए नहि। ठीक छै, हम अहाँके सुना दै छी। हमर अपन बहुत संतोष कुमार संतोष जी के रचना छनि, सुना दै छी। ओना सोम दिन छै ने आइ? हँ, सोम दिन छै, और आइ से जे छै से कुंभ के बहुत सुंदर दिन में अहाँ जे छै से समय देलियै अहाँ, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। हम अहाँके अपन हम अहाँके अपन गीत सुना दै छी, ठीक छै? आस पुरायब हम नयन जुरायब हम, आस पुरायब हम नयन जुरायब हम, अपन मिथिला नगरिया घुमाऊ सजना, अपन मिथिला नगरिया घुमाऊ सजना, चलो उगना महादेव देखाऊ सजना, चलो उगना महादेव देखाऊ सजना, छैत उग्रेश्वर भवानीपुर में, बुझो मिथिला के देवघर कुशेश्वर, जतः मन कमना सबके पुरैया, चलब बाबा नगरिया सिंहेश्वर, यो कहब आत्मा सँ बाबा बम भोला, यो कहब आत्मा सँ बाबा बम भोला। रचल संतोष सबके सुनाऊ सजना, रचल संतोष सबके सुनाऊ सजना, चलू उगना महादेव देखाऊ सजना, चलू उगना महादेव देखाऊ सजना। वाह। ई नीक गीत छै, अहाँ सुनि कऽ देखबै, अहाँके नीक लागत। बहुत सुन्दर ई महादेव के गीत छलै। की कहै हँ छै, अहाँ जे छै बार बार कहि रहल छथिन जे बूढ़ा बाबा स्थान हमर गाम महादेव पूजा, ई जे पेज छै ओ हमर हँ पहिलुक बेर जे हम क्रिएट केने रही, एकर कारण छलै महादेव पूजा जे हमर गाँव में होइया तिनका तकरा दर्शेबाक। और अच्छा। एहि पर जे छै, एहि पर धीरे धीरे हम इंटरव्यू केनाइ भी स्टार्ट केलियै, बहुत लोक पसन्द कऽ रहल छथिन और बार हँ बार वएह चीज बिल्कुल ओ कहि बिल्कुल। रहल छथिन। अगर स्टेज शो अहाँके ज्यादातर जे छै से दिल्ली में होइत अछि, दिल्ली और एकर आस रीजन पास में। ओकर रीजन नहि नहि होइ छै बाहरो, बट हूँ मैथिली हूँ के लेल अखन हम बिहार गेल छलियै, हम 2 बेर बिहार गेलियै अखन, बल्कि हम लास्ट ईयर बिहारे मे छलहुँ हेँ। अहियो बेर हम आबि रहल छी अप्रील के बाद मे बिहार कार्यक्रम के लऽ कऽ, ठीक छै? तऽ ओकर रीजन भऽ जाइ छै कि बौआ हमर अखन 3 साल के छै, सॉरी 4 साल पूरा केलकै अखन ही 31 दिसंबर क। हूँ ओकर एजुकेशन और एज अ पेरेंट्स, मतलब एकटा कलाकार भेला के साथ हम हँ एकटा माँ सेहो छी, ठीक छै? तऽ हँ हमरो ई लागि रहल अइ कि मतलब सिर्फ एते नहि, किया तऽ ओ बढ़िया स्कूल में जाय और ओ लगातार स्कूल जाय, फेर जॉब भऽ जाइ छै, ठीक छै? तऽ ओहिके रीजन सँ। लेकिन हँ, हम आबि रहल छी, एहि सालसँ कंटिन्यू करब कि हम मतलब अपन जे क्षेत्र छै मिथिलाञ्चल, ओहियोमे आबि कऽ हम कार्यक्रम करब। बहुत लोक के ई डाउट रहे जे ज्यादातर जे अहाँके स्टेज शो दिल्ली या दिल्ली के आसपास के क्षेत्र में होइत अछि, अगर अहाँ बिहार हूँ। अबै छियै तऽ कते चार्ज करबै एकटा स्टेज शो के? ई डिपेंड्स हालाँकि हमरा हम पर्सनल पूछबाक चाही, पर बहुत लोक के ई सवाल छलै तैं हम अहाँ से लाइव में पूछि रहल छी। अच्छा, हमर एकटा नॉर्मली अगर हम अखन एकटा कार्यक्रम के लै छियै, ठीक छै? तऽ हूँ मिनिमम अखन हम सबसँ कम रेट अहाँके बता रहल छी दिल्ली दिल्ली के, तऽ हम अखन 7100 लै छियै एकटा कार्यक्रम मे, ठीक छै? और अगर हम दिल्ली से बाहर छियै, यानी जेना हम हरियाणो जा रहल छी, तऽ ओतऽ हम 11 प्लस लऽ रहल छी, ठीक छै? और एहन वला बात नहि छै, अपन मिथिलाञ्चल के बात छै तऽ मतलब कलाकार हम ई देखलियै, हम अपना नाम पर हम ई देखलियै, हम कखनो हम जे शुरुआत केने छलियै तऽ शायद हमरा एकटा सिक्को नहि भेटल छलै, ठीक छै? फिर हम 1100 पर से भी कार्यक्रम केने छियै, 1500, 2100, 2500, फेर पाँच ओ हजार आब बढ़ैत बढ़ैत मतलब हर साल अइ हमही नहि, मतलब हमरा लगैया समस्त जे भी कलाकार छथिन तऽ ओ जे हर एक आगू दौर से बढ़ै गुजरि रहल छथिन ओ छथिन। हँ। हँ सब। और अखन तऽ अहाँ सब बस आशीर्वाद दऽ देब, एनाहि जेनाहि के किराया दऽ देब अहाँ, बाकी अहाँके जे ठीक लागे ओ दऽ देब। एहन कोनो सोचि कऽ नहि आयल छियै कि हमरा एते पैसा चाही, हमरा एते पैसा चाही। नहि, अखन सबके प्रेम चाही, फेमस हुअ के जे एकटा जुनून छै, बढ़िया कलाकार, मतलब एहन नहि। हँ हम नहि चाहै छी कि हम 5 संगीत के साल आगाँ से बढ़ाबी। 5 साल से अहाँ गाबि रहल छियै, अगर एहन तरह के बात हँ रहितै तऽ कोनो ने कोनो एहन गाना आबि गेल रहितै, जेना नया सिंगर सब जे हँ छथिन से फेमस होइके लेल किछु गाबि दै छथिन, किछु मतलब किछु। नहि, तऽ हमर ओ पप्पा चीज हमरा तऽ अहाँ काटि एखन देता। धरि एखन धरि अहाँ हमर देखै के माँ लेल नहि और भेटलै। पप्पा हम ने एकटा बहुत मतलब प्रतिष्ठित, हमर पूरा परिवार बहुत प्रतिष्ठित छथिन, चाहे हमर माँ पप्पा रहथिन और चाहे सास ससुर रहथिन। और अगर अहाँ एकटा कहै छथिन ने मिथिला के धिया सिया जनक जननी भेली, तऽ अगर अपने सब मिथिला के धिया छियै, मिथिला के एकटा धरोहर छियै, या कनिया छियै या बेटी छियै, तऽ सबसँ पहिले ई सोचि कऽ चलबाक चाही कि हिट हुअ के लेल लड़की के लेल कोनो बड़का बात नहि छै, ठीक छै? कोनो भी जे फीमेल कलाकार छथिन ओ हिट भेला के लेल हुनका लेल बहुत आसान चीज छनि, लेकिन स्ट्रगल रस्ता चुनी, अहाँके भले लेट भेटत सफलता लेकिन भेटत पक्का, ई गारंटी छै। बस अहाँ छोड़ू नहि, अपन होप नहि छोड़ू। राम भगवान के मंदिर से याद आयल जे अहाँ पिछला साल जे छै से मंदिर स्थापना में पहुंचल रही, मतलब निर्माण जे होइ छलै ताहिमे अहाँ पहुंचल रही। छोट छोट छिन क्लिप जे छै से अहाँके न्यूज 18 बिहार, न्यूज 18 पर भी देखायल गेल रहे। हाँ, न्यूज ओ 18 गीत और अथी पर, दूटा न्यूज पर छलियै हम। हाँ हाँ, न्यूज 18 हूँ और और न्यूज संजोग ई नेशन छै ऑल्सो। न्यूज मे बहुत सारा सुनलहुँ। संजोग आइ मिल रहल छै। 11 तारीख के जे छै से राम मंदिर के वर्षगांठ मनायल गेलै हँ। हाँ। हूँ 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 और हँ 13 पता। तारीख के हमसब ई इंटरव्यू शूट कऽ रहल छियै। राम आइ भगवान के लोहड़ी सेहो गाना छै। सेहो हँ हाँ। राम भगवान के गाना सेहो हम सुनऽ चाहब अहाँ से। पाहुन छथिन मिथिला के हम राम। हम आगे सुना दै छी। हमर बहुत फेवरेट गीत अछि।